हे भगवान, तते महगा भऽ गेलै समय से नहि कहि। पेठिया गेल छलहुँ 1000 रुपैआ लऽ के साग सब्जी सब लै लए, लेलहुँ तऽ मझोरो नहि भरल हन। लोक केना आब जीतै से नहि कहि एते महगाइ समयमे। हम बुझै छलहुँ कि झोरा भरि जायत, आ कथी लए भरत झोरा? ओहो घर पर जेबै तऽ भाइ खोखिएबे करतै, कहतै 1000 रुपैआ लऽ गेलै आ से भाइके झोरो नहि हमर भरल हन, ओहो लए भाइके फैर भऽ जेतै। गे दाइ, गे दाइ, एक जुग बुढ़बा गेलै पेठिया से अखन तक नहि अयलै। आँय, ताले हम दालि उलैली, दालि झटकि रहल छी, आ कहलियै कि साग सब्जी लाबै लए, सेहो अखन तक नहि लेके अयलक हँ। आ कहली कि जे साँझमे मूँगके चोखा बनैतियै रह, प्याज लेके अयतै तब ने हम चोखा बनेबै। कथीसँ हम चोखा बनैयै? आँय, कतऽ जाय जतऽ जाय, एते उकताइ कतिये छै रहै। एलहुँ तऽ एते चिल्लायल होइ छलै, तते जाम छलै से नहि कहि, बड भीड़ छलै। हिनका चलते हम बैसल छलियै हँ, मालूम छल हिनका? तऽ हम की करियै? भीड़मे हमरे दऽ देतै सामान सब कि दोसरो के दऽ देतै? लेलखिन साग सब्जी? हँ, लेलियै। धऽ देथिन चूल्हा के पास। के पास करै छी। एगो अहूँ लए चीज लेलहुँ हँ। हमरा ला? हँ। हमरा ला कोन चीज लेलखिन हँ? हैया देखा दै छी। देखियौ, ई सब दाइ के दाइ पाउडर, क्रीम। ई कथी छै बाबूजी? ऐसे गोर हेबै। गोर होबै? हँ, जेना कारी हाथ सब छै से एकदम गोर भऽ जेबै। हँ, देखै छथिन, बड कारी भऽ गेलै हाथ गोर। तें ने बॉर्लिंग सब लऽ लेलहुँ। ई कथी छै बाबूजी? ई छै मुँह में लगबै वाला। ओ, ई लगा के मुँह गोर भऽ जा है? हँ। ए, दाइ गे दाइ, बड नीक केलखिन। आ ई बाबूजी? ई दुनू के मिला के लगेबै। दुनू के मिला के? हँ। तऽ हम उज्जर भऽ भऽ जेबै? एकदम उज्जर भऽ जेबै, देखे में एकदम सुंदर लगबै। आ ई? ई छै ठोर में लगबै वाला। होठ में लगाए वाला? हँ। हम होठ में लगा के सुंदर लगबै ने बाबूजी? खूब सुंदर लगबै कि देखे में लगबै हीरोइन के तरह जेतै। आ ई बाबूजी? ई एहिमे छै दू तीन रंग के छै, चारि पांच रंग के। ओ, बुझ गेलिया। सबके मिक्सचर कऽ ई कऽ सब के मिला के हाँ। लगा के ओइ के बाद पपनी सब पर लगाए वाला हाँ है ना? सब चीजे छै, पपनी पर लगैयो आ जै पर लगैयो। गेदा, एकदम गेदा। साफ भऽ जेबै, एकदम देखै में ई एकदम सुन्दर। ससुरो के हमरा पर कते ध्यान रखै छथिन, आ एगो जे हमर घर वाला से तऽ कनको नहि हमरा ध्यान दे, कनको नहि। भगवान से कहै छी, हे भगवान, ऐसन ससुर सबके दियहु जे पुतहु के करे धरे आ पुतहु के हर चीज ला के दे। तें ने अहाँके हम देलहुँ सब चीज आनि के। कनिया, सबटा धऽ दै। सैतै छी कथी लए? लौ ने, हम लगा दै छी। लेकिन लगा लौ, दे। लगा दै छी सौंसे। तेहन तऽ लगा देब से एकदम गोरे गोर भऽ जेबै तेहन। ई लगाथिन पहिले, लिपस्टिक लगाथिन। लौ, जे है कहबै से हम पी लेना। लगा देथिन। देखे चकाचक करै छै एकदम देखै मे। ई क्रीम कहलखिन मिला के लगावल जाय है? हाँ हाँ। एहि पर रखथिन। एकदम तते देखै मे सुन्दर लगै छै। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै, जादे नहि। लेकिन लगा देथिन, नीक जगह लगा देथिन से नीक हम जगह गोर लगा तक तक देतौ। भऽ जाओ। एहन लगा दे से बुझेतै। हाँ, बढ़िया से मसाज करै छथिन। मसाज की, माथो के कऽ दे मसाज। आँय? आब छोड़ देथिन। हैया हाथ में लगा दै छै ने। हाथो में लगैथिन? हाँ। अखन लगले छै हाथ में। अब इहो हाथ। देखियौ कते साफ भऽ गेलै। भेलै कि नहि भेलै? हाँ, से तऽ ठीके कहै छथिन। अरे की बाबूजी, कहलियनि कि की बाबू? एते तऽ यदि मानबे करै छथिन हमरा, सब चीज ला के दै छथिन, सब चीज पूर्ति करै छथिन, अहाँ जे कहबै कहलियनि से हम कि आनि देब। एगो हमरा निकहा साड़ी ला देथिन रऽ, बढ़िया वाला, दमगर वाला। निकहा साड़ी? हाँ। अच्छा, इहो हम आनि देब। आनि नहि देब, आनि के देथिन हमरा। अभी? हाँ। अच्छा, ठीक छै, हम इहो आनि देब। हाँ, नहि ला के देथिन तऽ हम हिनका से बातो नहि करबनि। आनि देब, अहाँ जे कहै छियै सएह साड़ी हम बढ़िआँमे से आनि देब। अच्छा वाला, 2-3 हजार वाला। अच्छा, ठीक छै, ठीक छै, हम आनि दै छी 2-3 हजार वाला। हाँ, जाथिन। ठीक छै, हम लेने आबै छी बढ़िआँ साड़ी अहाँके हम लेने आबै छी। हे भगवान, ई कि ककरा से हम लू पाइ से नहि कहि। गैस तऽ लेलियै हन, 3000 वाला साड़ी चाही। एहिसँ नीक जा रहल छी कतहु कर्जे उठा के बहिनके कीन के दऽ देबै ओकरा लऽ लेबै कर्जा आ दऽ देबै आरामसँ एत घर में नहीं चढ़त आ रात में भीमिया चढ़ला इधर जंगल में कथी करे जाय छै इधर आ, इधर आ, इधर आ। ए मंगरुआ की बात काका एगो बात कहियो कहाँ ना हो कहियो चल हमरा छलो 5000 के करा 5000 के का हाँ पैसा कौड़ी नहीं है अभी हमरा हाथ पे ए तेहन हमरा बीमारी भऽ गेलो से नहि कहियो। बीमारी भऽ गेल हाँ की भेल हौ ए बाबा सी के बहिन के हम ऑपरेशन करायब बाबा सिर के ऑपरेशन हाँ करेबा ब्लड जा रहल छै पेशाब द्वारा ओ ब्लड जा रहल है हाँ अच्छा तते बहिन के जाइया ने कुत्थै छी से बहिन के खाली अथी जेतै निकल कुत्ता नहीं कुत्ते छ हा? कुत्ता नहि हमरा ओ तोरा हाँ कोन का की बात बजाबा ना ओकरे इलाज कनी करेती इलाज करे भा हाँ। जाना तो इलाज कराबा पाइ ना दो देना 5000 रुपया पाइ दऽ दिया हाँ ओ कक्का 5000 रुपया हम बेच के रखने छी खस्सी एगो सोचलियै ने की बार गाय लऽ लेबै 35,000 में एगो गाय अथी केलियै हन हाँ। मर्दाबा से बात केलियै हन तऽ कुछ पाइ घर पे है 5000 में एगो खस्सी बेचलियै हन मिला जुला के लऽ लेबै एगो इएह गाय पाइ हमरा दऽ देना हम दऽ देबौ तोरा हम नहि कक्का तू नहि दैत रहै छै हाली पैसा ए हम तुरन्ते दऽ देबौ पाइके बात नहि छै हमहूँ आओर दोसर कोइके कहने छियै ने तऽ ओ आदमी हमरा नहि देलकै तेँ तोरा लग आबि गेलहुँ ई बीमारी तऽ बड औखा एके शर्त पे हम पैसा देबा हँ तू कहिया देबा ई बताबा तोरा हम दऽ देबौ 5 दिन के अन्दरे हम दऽ 5 दिन के अंदर में दऽ देबा देबौ ना हँ हम दऽ देबौ तोरा ठीक है दै छिया लेकिन 5 दिन से आगे बढ़ला तऽ फाइन लागि जेता तोरा हम दऽ देबौ तोरा हाँ तोरा बेरी बेरी हम ही देखाय आबै छै पैसा बेर में आ लेत बेर में लऽ लै छै आ देत बेर में दैत नहि हमरो रहै दै छै के रहै छै कि लेनाइए नहि जानै छी देनाइयो हम जानै छी हाँ हाँ कए बार तऽ लेलहन आ कते बार में देलहन जे हमही बुझै छियै हैं पूरल छै हाँ हो खस्सी एगो बेचलियै हन ला हे भगवान बढ़िया से इलाज करवा लिहा हाँ हम करा लेब देखा लिहा नीक डॉक्टर से ठीक छै ठीक ई एहि नहि दुआरे कि तऽ प्राइवेट में देखेबै हाँ। कनि बढ़िया जेतै देखेबै से कुतैत कनि हमरा कुतैत बोल। जान जान नहीं निकलवा लिहा नहि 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 नहि। हाँ इलाज करवाई जाइ छौ मंगरुआ ठीक है ठीक है काका पाइके तऽ जोगाड़ तऽ भऽ गेल आब जाइ छी आ पुतहु लए बढ़िआँ साड़ी एगो लऽ के आ दऽ देबै पुतहुके से पुतहुओ अपन खुश भऽ जेतै देलहुँ तऽ ओ कहलकै 3000 वला ओहिसँ बढ़िआँ खरीद कऽ हम दऽ देबै दाय गे दाय बढ़िआँ से पैर हाथ रंगि लै छी आ ससुर हमर गेलै हँ साड़ी किनै ला आ साड़ी कीन के लैतै तऽ नीक जकाँ साड़ी पहिर के आ केकरो मोबाइल से सेल्फी घिचा लेबै सेल्फी आ ओहो से नहि होतै ने तऽ बाबूजी साड़ी कीन के लेबे करतै आ कहबै कि हमरा एगो स्क्रीन शॉट मोबाइल कीन देथिन तऽ ओहिपर वीडियो आर बनेबै मजा आबि जेतै आइ हमर ससुर जी बहुत नीक छथि भगवान करे ऐसन ससुर सबके दै सबके दै आ एगो घर वाला जे बहुत पोता है ओकरा से कोनो सुख सुविधा कनिया हाँ बाबूजी लेकिन साड़ी हाँ चूड़ियो छै ने देखिए दुनू चीज छै ने के पसंद या ने? के दाय पसंद की बड सुंदर साड़ी छल कहलिन कते के देलकन हँ 5000 के छै 5000 के हाँ गे दाय गे दाय बुझथिन एगो ई छथिन जे हमर हर ख्वाहिश पूरा करै छथिन आ एगो टुनकी वाला सरदुआ बियाह कऽ के ललकै छोड़ि के जे गेलै से दोबारा हमरा नहि देखै चाहैए लेकिन हिनका नहि ससुर भगवान सबके दै सबके दै जहन अहाँ जे कहलियै से हम आनि देलखिन आनि देल से तऽ ला देलखिन हँ कहलियनि की हँ से पहिर के आइए ने हम साड़ी पहिर लिअ ने तब ने हम देखबै देह पर फूले या कि निकलैए अच्छा ठीक है हम पहिर के आबै छी तब तक ई एतऽ बैसथिन आरो कथी कथी लेलखिन हँ चूड़ी हँ चूड़ी छै एहिमे गे दाय गे दाय कते के चूड़ी देलकन हँ आ जे देलकै से ओहिसँ किया मतलब अहाँके लैके मतलब छै तऽ एते दाम पीछे की हम ई दुनू चीज लेके जाइ छियनि की ठीक छै ठीक छै ठीक हम आबै छियनि पहिर के ठीक छै छै। हे भगवान बहू हमरा छलै तऽ बहूके रङ्ग बिरङ्गके भैके दै छलहुँ सामान सब आनि के पाउडर लिपस्टिक आ साड़ी सब रङ्ग बिरङ्गके आब जहियासँ बहू चलि गेल तहियाके बहिनके हम दऽ रहल छी पुतहुके दऽ रहल छी शौक होइ छलै बहिनके अपना गुनालाल काका छा हो हँ हँ हे तोरे लंग आयल छलिया कहलिया जो पैसा देलिया छल हँ हमरा वापस कऽ दा माल लैके है हमरा हे तुरन्ते हम पैसा लेलियो आ तुरन्ते आबि गेलियै हो। कर्जा मांग ले ओ ओकरा से सस्ते में दऽ रहलै 10,000 कम में तुरन्ते अभी एगो बाछी बियेले हन आ कहलकन 25,000 में दऽ देब टटका टटकी बात फाइनल भऽ गेलै हन अखन हम आपस तऽ आपस नहि करबो तुरन्ते बुझ हो तू हॉस्पिटल थोड़े गेल हो बा तुरंते तऽ पैसा लऽ तऽ के जेबै ने आब तू हमरा पैसा वापस गाड़ी कर। वाला आबि रहल छै तऽ ओहि गाड़ी से जेबै नहि रिजर्व कऽ के गाड़ी से जेबा हँ कोन गाड़ी से हो छै ने केकर वाला करला हन ककरो वाला करिए तऽ ओहिसँ तोरा किछु उ सब तू बात छोड़ा हमरा पैसा दे हमरा पाइ माल हम लैके नहि है। देबो अखन तू किछु कऽ ले ओ भागि जेतै गाय वाला आ भागि जाउ आ किछु ओहिसँ हम नहि बचब अरे रास्ता पे ठाढ़ है अभी हम जे बकरी चरबै छलियै उहे रास्ता से गुजरलै गुजर रहल तू छलै तऽ अते ओकरा रोकलियै गेलही आ तोन के बेचारि गेलही बाबूजी हाँ। देखिए ना साड़ी में हम केहन लगै छियै ए नीक एकदम लागै बढ़िया छियै ब्यूटीफुल सबके लगते हैं एकदम ब्यूटीफुल हाँ, एकदम शोभा आयल नीक लागे हमरा देह पर हाँ, बौआ बढ़िया। ये देखे ना ई साड़ी नीक लागे है बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत 5000 के साड़ी है 5,000 हाँ हमर बाबूजी के दिन से कर्जा लेके आ हमरा साड़ी कीन के ला के देलखिन हन बढ़िया। की कहलियै 5000 के की बजै छी हरदम किछु से किछु बजै छी अहाँके नहि पता यऽ एक मरते जे हम कोनो चीज कहै छियै ला के देवे ला खाली मुंह से खसाबै छियै आ सबटा चीज हमर ससुर पूरा कर दै छथिन सबटा चीज कर्जा कहै छै, हे महाजन। दाता दिनकर ऐसन ससुर सबके दिहा देखै छियै कते मासूम छथिन जेना कहै छै तेना करै छथिन एक बेर नहि इनकार करै छथिन हाँ, बहुत बढ़िया हाँ। कर्जा महाजन कहाँ से उठा हाँ के लेलक पाँच हमरा हजार मालूम। रुपैआ केकरो से नहीं ओ हमरा से लेलकै हन 5000 रुपैआ आयो ये तू इलाज बारी करबै जाइ छल हॉस्पिटल 5000 रुपैआ तू हमरा से ठकि के चलि एलहन आ पुतहु के झमकौआ साड़ी तू कीन के ला देलह कनिया बाजार अहाँ से। बाजि देलियै का अलग आँय? अहाँके हम कहने छलहुँ बाजै लए ककरो लग हम बाजि देलियै की जाने सामने गेलियै? लग अथी कऽ देलियै कि दोसरा कोई से पैसा लेके साड़ी लेलखिन है आँय? ध्यान करै छी हमरा एको बेर तऽ कहलखिन कि हमरा पाइ कौड़ी नहि है हम की जाने गेल हम अंतर्जामी बाबा थोड़ी छियै अखन बजबाक चाही अहाँके लड़ला तू दुनू हैं लाउ केहन साड़ी छियै, लाउ हैं? निकाल कोन कोन साड़ी ए, साड़ी खोल, साड़ी बाद दौ। में तू कहलिया हम तो तो हम आपस को के हम रुपया हम तो दै छी तोरा। कथी वापस पैसा साड़ी आपस हम को साड़ी साड़ी हम नहीं लेबा पैसा चाही पैसे पैसा तो दो दुकान में हम आपस को देबे हम तो पाइ अब एक मरते खरीद के ला के देलखिन आब दोबारा लेके तो हम की करियै? हम साड़ी ताड़ी नहि देबन हमरा बड तो नीक नहि लागल। करियै, पाइ लए हमरा ले तऽ हम। बड खिले साड़ी देखै छथिन कते सुन्दर लागै छै आय हो हँ केहन भऽ गेला तू साड़ी ताड़ी तोहर देनाइ काम हाँ तोहर बेटा ना देता की कहियो हमरो भैया बहु छलै ने तऽ बहुके दै छलै रंग बिरंगके आ जहिया से गुजरि गेल तैं के तैं शौक पूरा ओकरा करै ओ छी कनिया कक्का के अपन कनिया के यौ कोइ देता बौआ, अलग बात है सुनू आ तू ना। पुतहु के जे देबा गांव घर के लोग जे देखता तऽ की कहता एनाहिते एक दिना गुजरे छलिया तोरा रास्ता पे से तऽ देखलिया ठोर में लिपस्टिक लगबैत ओ बात के हम तोपि देलिया ना तऽ तखन एतिया रह तऽ तेते बेइज्जती करतिया रह ना जे मत पूछा तोरा शौक रहतै तऽ लगा देलियै तऽ की भऽ गेलै शौक ककरो रहत शौक होइ रह। छै कनिया गुजरि जाइ छै ककरो शौक होइ छै हाँ ने तऽ तू केकरो बेटी पुतहु के लगा देबहा आँय केहन छै ये हाँ ए ससुर ससुर के साथे तू ठोर लिपस्टिक लगबै छियै आ सारा सामान एकरा से मंगबै छियै अहाँके घर वाला कथी करे है कमाई खटाई है तऽ की करे है पैसा की ओकरा कहै से छी? किया नहि मांगे छियै आ घर ससुर वाला जे नहि अथी पूर्ति करथिन? करे तब ने ससुर पूर्ति करे है आइ जे हमरा घर वाला जे हर चीज पूर्ति करत रह तऽ हमरा ससुर से कोन जरूरी छलै मंगवाबे के आँय आ कक्का तऽ समझावे बुझावे किया नहि चाह भैया के समझाबै छियै नहि समझै छै सारा गलती तोहरे है पियक्कर छै पियक्कर पी खा के है। कोनो ध्यान नहि दै छै आँय? ओकरा पर तऽ ओकरा नहि देतै ध्यान तऽ हमहूँ देबै ने कम से कम छोड़ा ई सब बात पैसा कौड़ी लाबा हमर हम जाइ छी माल लै लए एहन किरदानी तू दुनू नहि करल करा गाँव घर के लोग देखता बुझता समझता तऽ की एहन कहता कोई देखता तऽ की कहता लाजे न लगेता आँय? कोइ देखै लए औतै से हरदम निहारै लए की अरे करै छै एहन बात नहि बाजा तू कक्का ई सब काम काम ई सब छोड़ दहा समझला हा सब गलत बात हा इज्जत ला अति सोच इज्जत ला सोचा तू से तऽ सहिए कहै छी मोन अथी भऽ जाइ छै तऽ की करियै तऽ मन यही भऽ गेलै तऽ कथी करबह हा ई उमरमे सुधरेके जगह तू बिगड़ि रहल छह आँय पुतहुके ई हरेक सामान दै छह लिपस्टिक लगबै छह उ कर छह मेकअप लगबै तऽ छह सब सामान दऽ दै सब चीज करै छह गाँव घरके लोक अच्छा नहि कहता तोरा देखता तऽ हम छलियै तब ने बातके तोपि देलियै ओहि दिना आँय कतौ नहि बजे की बात सब एना सब ना दै बात छै नहि बजियै हम जाइ छी हमर पैसा लौटा दीहा ठीक छै हम लौटा हँ आइ दिनके बाद ई सब काम नहि करिहा ठीक छै ठीक छै हँ कनिया अहाँ तऽ सब काम खराब कऽ देलियै है हम की जाने गेलियै कि दोसरा से रिंगा महाजन ला के हमरा साड़ी देथिन ला के है जब नहीं पेट में हिनका ढौआ छलन त कथी ला छलल मलल करखिन है सब काम खराब कर देलियै तऽ कोने देली खराब सब काम अब हिनका कहै के मतलब कथी छल से कहथिन हमरा हमरा कहै के मतलब से साड़ी लाओ आपस कऽ के ओकरा हम रुपैआ दऽ देब जब नहीं हिनका टेट में पाय रहतन त नहीं कोनो सामान लावल करथिन आ कर्जा बयान कऽ के कहियो नहीं लेथिन समझ रखिन ना हम तो साड़ी दैये देबन हिनका लेकिन आइ दिन से ऐसन गलती नहीं करथिन समझा देथिन हिनका हम साड़ी अइसन खोल के लावेला ठीक छै, ठीक नहि ने। बाप रे बाप, हर काम के बेटे गड़बड़ा देलक हन। और देलियै शौक से कतौ से कर्जा उठा लेलहुँ, अपन दऽ दै छी से अपन अथी कऽ देलकै, भंडा खोलि देलक। गेलखुन। हैया छी। चलेथुन आ जाके दियाथुन वापस, कहियाथुन साड़ी, बुझलखिन ना? ठीक छै, ठीक छै, जाइ आ छी। हिनका कहि दै छियन, अगर हिनका पैसा नहि रहै छन तऽ कोनो सामान कर्जा कऽ के नहि लायल करथिन, बुझलखिन ना? एना में कते बेइज्जती भेलै है आ कते ओ हमरा बेइज्जती कऽ के गेलक, हिनको बेइज्जती कलकन, हमरो बेइज्जती बेइज्जती कलकन। तऽ करबे ई अच्छा केलकै। बात है आँय? घर पैस के कोई हिनका कर्जा वाला आइतन तऽ आँय? ठीक छै, जाइ छी आपस कऽ के। ठीक है, जाथिन। के कहे लोग कहावत कोनो खराब नहीं है, अनकर चीज झमकौआ आ छीन लेलक तऽ मुंह भऽ गेल कौआ। देख लेलिए दर्शक बंधु, हमर ससुर दोसरा कोई से कर्जा लेके हमरा साड़ी कीन के देलखिन आँय, आ तुरंत कर्जा वाला घर पर चलि अयलै पाइ लेबे ला। ताहि दुआरे कहै छी, अगर अहाँके पास पैसा है तब अहाँ सामान सब कीन के लायल करू आ कर्जा लेके कखुनतो नहि लायल करू। जेना हमरा सबके बेइज्जती कऽ के गेलक हँ, तेनाही अहूँ सबके बेइज्जती करत। ताहि दुआरे कहै छी, अहाँ सब ऐसन गलती नहि करब जेहन हमर ससुर गलती कयलक हँ।